स्वागत दर्शकगण, हम राधा मोहन अहाँ सबके अपन गाम मनपौरके एक झलक परिचय करबाबऽ चाहैत छी। ई गाम मिथिलांचलक हृदय स्थली अर्थात सम्प्रति जनकपुरसँ अत्यंत करीब आ पौराणिक मिथिलाक मध्य क्षेत्रमे अवस्थित अछि। ई किछु बुजुर्गसँ हम चली अहाँ सबके परिचय कराबी। हिनकर सबके किछु संकल्प छनि जे चाहै छथि जे गामके लेल किछु करी, एहि गाँवके नया बनाबी, ओहि पौराणिकताके साथ आधुनिकतासँ जोड़बाक प्रयास किछु बुजुर्गके हमरा गाँवमे छनि। हम चली हुनका सबसँ परिचय कराबी। हिनकर सबके मुख्य उद्देश्य छनि जे आइ जे आधुनिक समाज छै एहिमे मुख्य विषय छै साफ सफाइ। हिनकर सबके एकटा टीम गठित भेलै गाँवमे। ई बुजुर्ग सब चाहि रहल छथि जे एहन सुन्दर गाँव हुए जे बीमारी मुक्त हुए, नशा मुक्त हुए, साफ सफाइ हुए, ग्रामीणमे जागरूकता अबनि। एहि सब संकल्पके साथ ई बुजुर्ग लोकनि आइ हमरा गाँवके ब्रह्म स्थानमे एहि डिहबारके स्थान पर बैस कऽ एकटा समितिके नव रूप दऽ कऽ एतऽ चाहि रहल छथि जे नया नया विचार उत्पन्न करी, नया विचार पर कार्य करी, आइ गाँवके विकासमे सहयोग करी। तऽ आबी हम परिचय कराबी, एक एक गोटासँ हुनकर विचार जानबाक प्रयास करी। प्रथम हिनकर नाम भेलनि श्री मोहन झा जी। हिनकासँ हिनकर विचारसँ परिचित होइ। अपने लोकनि जे ई टीम गठित केलहुँ एहिके पाछाँ की उद्देश्य अपन सभक? हमर ई उद्देश्य अइ जे स्वस्थ मनपौर स्वच्छ मनपौर हुए। जतेक हमसब गन्दगीके दूर कऽ सकी। रास्ता पहिले हमसब ई बनेलहुँ हेँ जे देवस्थाले जतेक अइ तकर सफाइ अभियान करी। ओहिके बाद धीरे धीरे हम रोडके साफ करब, ओहिके बाद गली कुचीमे हम सब भिड़ब। जी जी, बहुत धन्यवाद, बहुत सुंदर विचार। की अपनो, हिनकर नाम भेलनि श्री हर्ष नारायण झा जी, की अपनो एहि विचारके लऽ कऽ एहि टीममे जुड़ऽके प्रयास केलिए? हाँ, हमहूँ एहि विचारके लऽ कऽ जुड़ऽके प्रयास केलिए आ हमर ई विचार छै जे एहिठामके हम पुजारी छी, ई स्थान कते सुन्दर रहै, कते नीक रहै, ओ हमर विचार आ भावना अछि। ई स्थान और जगजाहिर हुए, लोक एतऽ अबैत जुड़ैत, से अपनेके विचार। धन्यवाद। अपने भेलहुँ मंगनू साह जी। जी जी। अपने के की विचार है, की चाहि रहल छी गाँव में, केहन निर्माण चाहि रहल छी? हमसब पहिले देवास्थालय के सब स्टार्ट केलहुँ हँ। जी जी। और एहिके बाद हमसब रोड पर जायब। अच्छा, आ हम हिनका मंगनू जी के बगल में पेशा से चिकित्सक छथि, मरीज सबके देखैत छथि। हिनकर नाम भेलनि श्री कुलदीप यादव जी। अपने की कर्तव्य चाहि रहल छी जे हम करी एहि गाँव के लेल जे गाँव के विकास होबे? हम हिनका सबके देखलहुँ एक जे कमिटी ई सब डेली दुर्गा मंदिर पर शामके मानि लिअ बैठार करै छलथि गऽ, सफाइयो मानि लिअ। एक बाद पता चलल जे महादेव स्थान जी जी ओतऽ ई सब सफाइ कयला। ओहिके बाद जे है से फेर हम जखन 4 बजे भोरके टहलऽ लेल एहि ब्रह्म स्थानमे अबै छलहुँ, तकर बाद हिनका सबके देखलियै जे ब्रह्म स्थानमे आबिकऽ डेली जे है से मानि लिअ एहि जङ्गलके साफ करऽ शुरुआत केलथि। ओहिमे इच्छा हमरो भेल जे तो हमहूँ सहयोग एहिमे करी भऽ जाय। बहुत नीक विचार, बहुत नीक विचार। चलि गेलहुँ बाबा धाम जी। तऽ अपन जे है से कार्यक्रम चालुए रखला। जी जी। ओहिके बाद एलहुँ तऽ हम जानकारी ई चीज लेलहुँ जे मानि लिअ सफाइ भऽ गेलै या नहि भेलै। ई हसनैनो जीके पुछलियै तऽ कहला जे नहि एखन किछु बाँकी छै। जी जी जी, ओकरे सुचारू करऽके लेल प्रयास केलहुँ। धन्यवाद। आओर हिनका बगलमे जे बुजुर्ग छथिन इहो पेशासँ चिकित्सक छलाह हे। ई रिटायरमेंटके बाद अपन सम्पूर्ण जिंदगीके चाहि रहल छथि जे गाँवके सेवाके लेल समर्पित करी। हिनकर विचार जानी, अपने की प्रयास करऽ चाहि रहल छै गामके लेल? हम रिटायर केलहुँ तऽ मन भेल, अपना मनमे विचार केलहुँ जे गाममे समाजमे किछु कयल जाय। तऽ हम 2-4-5 दिन असगरे भगवती स्थान बैसलहुँ। तकर बाद लक्ष्मी बाबू अयला, प्रभाकर बाबू अयला, मोहित बाबू अयला, कारी बाबू अयला, जी जी, कंतीर बाबू सेहो अयला। सब कोइ अगन देश विदेश से बात, कुछ गाम घर के बात सेहो करऽ लगलहुँ। जी जी। हमरा सबके अभियान रहै कि पहिने 3 टा हमसब देवालय अछि, देवालय तकरा साफ कयल जी। एकटा दुर्गा मंदिर, एकटा महादेव स्थान, एगो ब्रह्म स्थान। तकर बाद रोड जे हमरा गाममे चारू तरफ भए गेल, उत्तर दक्षिण पूरब पश्चिम, ओकर जे गंदगी है ओहि पर लोक पैखाना फेरने छै, ओकरा हम कोदारि सफाई लऽ कऽ करत। साफ कऽ दियै, जी। बाल्टीन लऽ कऽ पानि लऽ कऽ धो दियै आ उत्तम झाड़ू लऽ कऽ विचार, हुनका उत्तम साफ विचार, कऽ दियै। अपने के सराहनीय प्रयास, सुंदर प्रयास। आ तखन जे हुए जी। तऽ सरकारी फंड से ब्लीचिंग पाउडर आनि कऽ कुछ ब्लीचिंग हमसब छीट दियै आ पाँचो टोलमे 5 दिन बैसार कऽ कऽ हरेक महिलासँ पुरुषसँ निवेदन करबनि, प्रार्थना करबनि जे रोड पर गन्दा नहि करियौन। नहि मानता तऽ तहूसँ बेसी आग्रह करबनि, समझेबनि। जी, जी। ओहूसँ बेसी प्रयास हैत तऽ मुखिया जी बजा कऽ सेहो कहबेबनि, ओहूसँ आगाँ बढ़ब तऽ विधायक जीसँ सेहो कहब। मतलब कोशिश ई करब जे जनता में ई बात के परिचय भेट जाय जे सफाई के की महत्व छै, महत्व केना हम स्वस्थ रहि सकै छी। जारी ठीक रहे। पेशा से चूंकि चिकित्सक छलथि हेँ तऽ सफाई के विषय में हिनका किछु बेसी जानकारी छनि। हमरा गाममे स्वास्थ्य उपकेन्द्र है, स्वास्थ्य उपकेन्द्रसँ हम सब कुछ फायदा ली। जेना हमरा सब कहल जाइ है ओम तू तोम, माने ओम भेलै पेटमे जब बच्चा आयल तहियासँ लऽ कऽ आ हुनकर संस्कार जे अंतिम संस्कार होइ तहिया तकके लेल सबटा स्वास्थ्य विभागके जवाबदेही छै। ओहि लेल जे दवाइ मिलै हइ से आम जनता ओकरा लऽ कऽ किछु ओकरासँ फायदा लिअ, किछु उपभोग करू। ओहिमे जँ कमी आयत तऽ हुनका हमहूँ कहबनि। हमसब जखन अपना शान्ति कमिटीके 10 दिन 5 दिन 20 दिन बैसार केलहुँ तऽ हमरा मोनमे आयल उठऽ कालमे से 5 बेर हमसब थपड़ी बजा कऽ सीताराम सीताराम कऽ कऽ तखन उठी। तऽ ओहि दिनसँ इहो हमरा सबके शुरू भऽ गेल कि सबटा साँझ खनीमे बात विचार केला बाद थपड़ी पीट कऽ 5 बेर 5 मिनट सीताराम सीताराम या राधे श्याम राधे श्याम जे मोनमे आयल कोनो भगवान के नाम भगवान स्मरण कऽ कीर्तन केलहुँ, प्रणाम केलहुँ आ तखन घरके विदा भेलहुँ। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आब हम हमरा बामा कातमे जे बुजुर्ग छलाह हुनकासँ अपनेके परिचय करेलहुँ। एकटा जानकारी आओर दऽ दी दर्शकगण, एहिमे बहुतो बुजुर्ग एहन छथि जे एखनो भोर आओर साँझ दुनू समय 4 किलोमीटर 5 किलोमीटर टहलबाक उपक्रम करै छथि, टहलबाक प्रयास करै छथि आओर ई मैसेज छोड़ै छथि लोकके बीच कि टहललासँ प्रभातके समयके जे हवा छै, स्वच्छ हवा लगेलासँ स्वास्थ्य बढ़िआँ रहै छै। ताहिके लेल ई सब पुरजोर प्रयास अपनो करै छथि आ दोसरके सेहो उत्साहित करै छथिन सुबह आओर शाम टहलबाक लेल। धन्यवाद। तऽ आब हम चली अपना दहिना तरफ जे बुजुर्ग बैसल छथि हुनकासँ परिचय कराबी, हुनकर विचार जानी। ई भेला श्री प्रभाकर झा जी, पेशासँ शिक्षक छलाह है, हिनकर विचारसँ परिचय प्राप्त करी। साधु शरण जी एकर शुरुआत केलथि, हम हुनका सब लग बैसलहुँ, धीरे धीरे सब गोटे हमसब आगाँमे बढ़ऽ लगलहुँ। हमरा सबके प्रयोजन ई अछि, उद्देश्य ई अछि जे साफ सुथरा गाँवके करी आओर ओहिसँ जे स्वास्थ्य विभागके जे कीड़ा मकोड़ासँ अनेक प्रकारके जी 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 बीमारी बढ़ैए जी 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 ताहि पर कंट्रोल कयल जाय। जी। आओर सङ्गे ई उद्देश्य अछि जे हमरा सबके जे किछु सरकारी फंड वगैरहके जे आगाँमे भेटत तऽ हम टोले टोले शौचालय व्यक्तिगत रूपसँ या सामूहिक बना दिए जाहिसँ बीमारी कम फैले आओर एहिसँ आओर अगल बगलमे प्रभावित होइत। आओर ई हमसब जे छी बेनीपट्टीके मिथिलाके हेद मनपौर ताहिसँ जे आगाँ बढ़बै तऽ आनो पड़ोसमे गाँवमे प्रभाव हुनको सबके सीख भेटतनि, नव विचार भेटतनि। आ सङ्गे सङ्गे हमसब जे किछु आओर तम्बाकू वगैरह दै छी सेहो सब जी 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 समाजमे ई तऽ बहुत बढ़िआँ प्रयास अपने सबके है जे तम्बाकू आदि छूटि जाय। देबनि जी। इएह हमर सबके उद्देश्य है, जी। स्वास्थ्य और स्वच्छता। जी जी धन्यवाद धन्यवाद बीमारी कम से कम। धन्यवाद धन्यवाद। बहुत उन्नत विचार हमर ग्रामीण के सुनबाक अवसर भेट रहल अछि। ई भेला श्री लक्ष्मी ठाकुर जी, हिनका विचारसँ अवगत होय ई की चाहि रहल छथि, एहि गाँवके केहन बनेबाक प्रयास कऽ रहल छथि, हिनकर विचारसँ परिचय प्राप्त करी। हम लक्ष्मी ठाकुर, हम माँ दुर्गाके मंदिर प्रांगणमे एलहुँ। ओहिठाम साधु शरण जी, प्रभाकर जी, पंडित कंठी ठाकुर जी, ई मोहित बाबू, कारी बाबू आओर मंगनू बाबू, ईसब मोहन बाबू जी, तऽ ईसब सब आदमी ओहिठाम बैसै छलाह। हमहूँ ओहिमे, हम परदेश रहै छलहुँ, ओहिके बाद हमहूँ ओहिमे बैसऽ लगलहुँ। जी जी तऽ हम देखलहुँ जे फजूल छै, ओहिठाम गन्दगी 2-4 टा रहै। हमरे सबमे ई भेलै जे ई की छै, तऽ ओहिमे भेलै जे सफाइ करै जाउ, के करत, अपने लागि जाउ। जी जी तऽ तखन ई भेलै जे ओना नहि लागि जाउ, किछु उद्देश्य करी। तऽ हम एकटा नारा हमरा मोनमे आयल, हम देलियै स्वच्छ मनपौर स्वस्थ मनपौर। जी जी हम नवयुवको वर्गसँ आ हम अपनो, हम सबसँ पहिले अपने नशा अन्य कोनो नहि करै छी, एकटा तम्बाकूके प्रयोग करै छलहुँ, तऽ आइ हम ओकरो छोड़ऽके संकल्पित रहल रहल। छी जे आइसँ हम बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अपने के प्रयास बहुत ही सराहनीय है। हमरा सबके प्रसन्नता है जे किछु कऽ के देखा रहल छी, तहन उम्मीद कऽ रहल छियनि दोसर से करबाक। बढ़िया ई बात। जीवन मनपोर स्वास्थ्य के लेल समर्पित स्वच्छता के अछि। लेल, स्वास्थ्य अथी के लेल, स्वच्छता के लेल, एहिके लेल समर्पित कऽ देलहुँ। आओर हमसब एहिमे लागल रहब। यदि समाजके मने जागरूकता बढ़नि सरकारी परियोजना योजना सेहो छै। यदि ओकर किछु नीक लगै तऽ हमसब गाँवके एकटा आदर्श गाँव आदर्श गाम बनाबी। नीक विचार। आब हम चलि रहल छी श्री मोहित कांत झा जी सँ, हुनकर विचार जानबाक प्रयास करब। ओहो बाहर नौकरी कऽ रहल छलथि हेँ, रिटायरमेंट के बाद गाममे आबि कऽ नव गामके निर्माणके प्रयास कऽ रहल छथि, हुनकर विचार। हँ, हमर विचार अइ जे गाममे जाहि ढङ्गसँ भऽ रहल छै एखन व्यवस्था, ओकर किछु परिवर्तन करऽ चाहै छी। जी जी ताहि लेल हमसभ शान्ति कमिटी बनेलहुँ जे गाम शान्तिसँ रहए। ओहिके बाद सफाइ अभियान सबसँ पहिल हमसभ कोशिश केलहुँ हेँ। सफाइ अभियानके बादमे इहो चाहब जे शान्ति कोन ढङ्गसँ गाँव रहतै। गाँव जे चलि रहल छै, सबके अपना अपना मकान उथल पुथल जे गाँवमे छै ओहिमे व्यवस्थित होइ। शान्ति कऽ कऽ नीक व्यवस्थित प्रयास। जहाँ तक हमर सबके प्रयास चलत, ई शान्ति कमिटी ओकरा लऽ कऽ आगाँ बढ़त आओर प्रभुके इच्छा जी। नीक काजके नीक रिजल्ट भेटत, ई उम्मीद हमसभ व्यक्त कऽ रहल छी। आब चली हमरा गाँवके बुजुर्ग लोकमे सँ एकटा ई पंडित जी छथि, श्री कंटी ठाकुर हिनकर नाम भेलनि। हिनकासँ हम परिचय प्राप्त करी, चूँकि ई तऽ सब दिन गामहिमे रहला है, ई की सब एहि गामके लेल करऽ चाहि रहल छथि, की केने छथि, हिनकर विचारसँ परिचय प्राप्त करी। हँ, हमर नाम जे कंटी ठाकुर, तकरा सबसँ पहिने अपने पंडित विद्याधर ठाकुर। पंडित विद्याधर ठाकुर हिनकर नाम, पूर्ण नाम छनि पंडित विद्याधर ठाकुर। एहिठमन बात एलै जे कि ई कमिटीके एकटा स्थापना पहिल पहिल हमर कयल अछि। जतो धर्मस ततो जयः, धर्मके स्थापना प्रमुख बात छै। जी जी समाजमे धर्मके स्थापना होबे होबे। बढ़िया विचार। धर्मके स्थापनामे मैथिल, मिथिला, मैथिली, मैथिल शब्दसँ एलै जे राजा ऋषि निमि ऋषिके मथन कयलसँ 5 वर्षके कुमार निकललै। ओ कुमार गौतम ऋषिके सौंपि देल गेलै। गौतम ऋषि बहुत जल्दीमे हुनका शिक्षा दीक्षासँ अवगत करा देलखिन। आबि कऽ मिथिलाञ्चलके सौंपि देलखिन। हुनकर नाम राजा जनक राखल गेलनि। तऽ राजा जनकके विदेह सदेह राजा जनक हुनकर नाम पड़लनि। ओ जनक निमि ऋषिके धनुष, जनक अपना शासन कालमे गंगासँ लऽ कऽ हिमालय तकमे प्रजाके बसौलनि। अनेक जातिके लोकके खोजि खोजि कऽ आबि कऽ बसौलनि। जी जी तखन एहि मिथिला एकर नाम पड़ि गेल मिथिला। तऽ मैथिल, मिथिला और मैथिली। धन्यवाद, अपने बहुत ही पौराणिक जानकारी मिथिला के बारे में दिलिए और बहुत संक्षिप्त शब्द में पूर्ण इतिहास के रखबाक प्रयास केलहुँ। और की अपने चाहै छियै जे ओहिना जहिना पौराणिक मिथिला छलैए तहिना मिथिला के निर्माण होय, कि उसमें किछु कमी बढ़ोतरी होबाक चाही? प्रथम शब्द हमर अइ जे जतो धर्मस ततो जयः, धर्म के स्थापना कयल जाय। तऽ हमरा गाँवके जतेक बुजुर्ग डॉक्टर, बुजुर्ग शिक्षक, सब पोस्ट मास्टर रिटायर आ ग्रामीण जे केओ छी, एहिमे प्रयास करी सब गोटा समग्र रूपसँ प्रयास कयलनि तऽ धर्मके स्थापनाके लेल हमरा जुड़ल छी। और एहि स्थापना कोना चलतै, जाहिमे कि मद्य निषेध सबसँ पहिले बात प्रथम। जी जी दोसर जे गाँवमे जे पूर्वसँ जे स्थापना कयल अछि धर्म स्थापना, तकर सफाइ, तकर देखरेख, तकर व्यवस्था पर हमसब जुड़ी। जी जी कोनो जे धार्मिक तेसर संस्थान बात- छै तकर सुरक्षा भेटै, ओकर तेसर व्यवस्था बात, होइ। शिक्षाके नीक व्यापक हो, दवाइके नीक व्यापक हो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अपने के विचार सुनि कऽ प्रभावित। धर्मसँ लोक जुड़ल रहए सतत, आइ आइ के बाद के पीढ़ी पर ई प्रभाव अबै। चली, लेकिन जे धर्म आब हम आगाँ बढ़ी। हिनक नाम भेलनि श्री कारी झा जी और चाहि रहल छथि जे हमर गाँव नवीन गाँव बने, पूर्ण रूपसँ बीमारी मुक्त गाँव बने, स्वच्छ वातावरण रहै, एतुका सब हरल भरल रहै, ताहिके प्रयासके लेल इहो प्रयास कऽ रहल छथि। हिनकर विचारसँ हम परिचित होइ। हँ, तहन हमर विचार ई अइ, सबसँ पहिले लैट्रिनवला जे सवाल छै रोडपर, हम तऽ सबसँ पहिले सरकारसँ आग्रह इएह करबै कि कमसँ कम लैट्रिनके व्यवस्था कातमे कतहु जेना शहर सबमे बनल छै तऽ एकर व्यवस्था खुलामे शौचके विरोध करबै अपने जी। बहुत बढ़िआँ विचार। रोड पर लैट्रिनके कोनो इंतजाम कयल जाय, जाहिमे एकटा टैंक होइ, 10टा टैंक होइ, ई बनाकऽ सबसँ पहिला विचार ई हुअ चाही। तकर बाद धर्मके, तऽ धर्मके परिवर्तनके लेल हम बहुत अथी छी तत्पर कि सबसँ काज पहिले धर्म स्थानके होइ, तकर बाद अहाँ ई सब करी जाइ। जी जी, बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। तऽ एहि डिहबार स्थान पर, ब्रह्म बाबाके स्थान पर आइ अपने लोकनि हमर ग्रामीण बुजुर्गके विचारसँ अवगत भेलहुँ। हिनकर नवीन विचारधारासँ ओतप्रोत ई जे हमर ग्रामीण बुजुर्ग छथि, ई नवीनताके समेटबाक प्रयास कऽ रहल छथि। हिनकर सभक मानब छनि जे स्वच्छतामे भगवानक वास होइत अछि, पुरनका संस्कृतिके रक्षा होबाक चाही, साफ सफाइ आदि होबाक चाही। ई सब गोटेके मनोभाव कहि रहल अछि जे ई सब अपन सम्पूर्ण जीवनके एहि गाम आ देहातके आधुनिकतासँ जोड़बाक लेल न्योछावर करताह। साथ ही एहन संकल्पित लोक सबके जँ सरकारोसँ सहयोग प्राप्त होबनि तऽ ई समाजके एकटा नव दिशा भेटत। एहन अगल बगलके परोपट्टाक जे लोक सब छथि रहनिहार, अगल बगलके जे ग्रामीण सब छथि, हुनको सबके किछु नया करबाक विचार बनतनि, मनमे उत्पन्न हेतनि। हिनका सबसँ हमर व्यक्तिगत आग्रह ई अछि जे ई सब अहिना अपन नव प्रयास जारी रखथि आ उम्मीद अछि जे नीक काजक लेल कयल गेल प्रयासमे नव नव लोक जुटैत रहताह आर जँ जँ ई कार्यक्रम बढ़ैत रहत, काफिला नमहर होइत जायत, नमहर होइत जायत, नमहर होइत जायत। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।